बरसात करीब करीब आबऽके क्रममे अछि। ओना एक दू दिनसँ कनि कनि पानिओ पड़ैए, लेकिन मनसूनी बरसात एखनो नहि आयल हँ। लेकिन जहिना मनसूनी बरसात आयत तऽ बहुत रास बीमारी सेहो लऽ कऽ अबैत अछि। मनसूनके समयमे आँखि उठऽवला बीमारी सेहो एकटा प्रमुख रहैत अछि। बहुतो आदमीके देखबै आँखि उठि गेल, नेपालीमे भले ही ओकरा आँखि पाकब कहै छै, हमरा सबके एतऽ स्थानीय भाषा मैथिलीमे कहै छै आँखि उठि गेल। आँखि उठऽके एहन गति रहै छै, घर घरमे एहन उठै रहै छै। ई एक दोसरके पटऽवला रोग छै। घरमे एक आदमीके भेल तऽ घरके सब गोटेके भऽ गेल। एहिसँ बचऽ पड़तै। बचऽके तऽ खासे उपाय नहि छै, लेकिन अहाँके आँखिके सम्पर्कमे नहि जाइ। आँखि उठब रोग एडिनो वायरसक संक्रमणक कारण देखल जायवला समस्या अछि। एहिसँ आँखिक उजरका भागक सतहमे होबयवला झिल्लीकेँ संक्रमित करैत अछि। ई समस्याकेँ चिकित्सक भाषामे कंजक्टिवाइटिस कहल जाइत अछि। आम भाषामे आँखि उठब, ओना नेपाली भाषामे यदि बात कयल जाय तऽ आँखि पाकल कहल जाइत अछि। वर्षायामक समयमे ई प्रायः बेसी होइत अछि आ वर्षायामक समयमे वायुमण्डलमे आर्द्रता बेसी भेलाक कारण संक्रमणजन्य कीटाणु तथा वायरसक संख्या वृद्धि भेलाक सङ्गहि सक्रिय होइत अछि, जे आँखिक लगपास देखयवला सतहक नजदीक सटि कऽ बैसल होबय सकैत अछि। एहनमे ई सतहमे छूलापर हाथ आँखिमे लागि सकैत अछि आ एहिसँ कीटाणु वायरस क्रमशः हाथ होइत आँखिमे संक्रमित होइत अछि। संक्रमित व्यक्तिके दोसर व्यक्तिके दिस तकलासँ सेहो ई बीमारी पसरैत अछि। खास कऽ कोनो व्यक्ति आँखि मिरलक आ ओकरा हाथमे सँ दोसर व्यक्तिके हाथमे कहियो कालके लोक हाथ मिलबैत अछि, तखनो अहाँके पसरऽ सकैत अछि। एक व्यक्ति दोसरके यदि जे संक्रमित व्यक्ति अइ तकरा आँखि दिस तकलासँ सेहो ई समस्या पसरऽ सकैत अछि। तैँ ओहि सबसँ सचेत रहब जरूरी छै। ई प्रायः पसरऽवला रोग अछि, जकरा स्थानीय भाषामे कही सरुआ रोग सेहो कहल जाइत अछि। तैँ ई भेलापर तत्काले डॉक्टर लग जेबाक चाही। ई बीमारीके जहाँ धरि लक्षणके बात छै तऽ आँखि दुखायब, कुरियाएब, भारी होयब, देखऽमे समस्या होयब, इजोतमे सेहो समस्या होयत, दृष्टि कनिक धमिल होयत, सेहन समस्या सब देखल जाइत अछि।